आया है, मेरा लवर का आज ग्रीटिंग कार्ड आया है। ललमुनिया दाई सुने नै छियै? की भेल भौजी, अहाँ बीच में केला डिस्टर्ब करै छी? नाच गाना अहाँ करै छियै आय। आ नया साल के दिन छै, बाबूजी कह के गेलखिन कि खाना सब अच्छा से बना के रखेला, मुर्गा मछली ई पूरी सब जैसे होइ छै सब बनबेला कहलकै। हमरा बुते नहि हाथ जे छै से खाना आज बनेने। अहाँके पता यऽ साल भर के आज जे छै से नया साल के दिन अइले हन 2022 के, कते खुशी के दिन छै। हम जेबै खाना बनबेला, हम जाइ छी अपना दोस्त सबके साथ जे छै से पार्टी मनबै ला, आइ पिकनिक मनबै ला। हम नहि खाना बनायब भाभी। सुनू ना, उ बुझली पिकनिक मनावे जायब, घर में अहाँ बना लेब, उ बात नहीं छै। जेबै तैयो आय कहाँ जेबै? जर जवान छी अहाँ सब, कहाँ जेबै पिकनिक मनबेला? कहाँ जेबै? ई जेबै पार्के समय जेबै, सबके हम कहि देने छियै, काल्हि बात भऽ गेल छै। जाउ भाभी, हटू हमरा सामने से। कथी हटू? नहि नहि जाय के छै बाहर भीतर। आय अहाँ नहि सुनबै तऽ रहू, अहाँ नाच करू, हम जाइ छी। हाँ मुनिया दाइ से पूछेला। जा पूछियो गो केहन छी, काम धंधा नहि करतै। आय तोरका हो गेलै। मुन्नी दाइ अहाँ सुनै छियै? हाँ भौजी कहू। एगो तऽ नाच करे में तबाह छै, बाबूजी कह के गेल करब। अब अहाँ मेकअप करे में रहू, अकेले हम ही खाना बनैयै। मेकअप पर कहियो के दिन घूमे नहीं जायब? कहाँ जेबै घूमे ला? बेटी तऽ अहीं घरे में रहै छै ने कि बाहर भीतर जाए घूमे ला? दरभंगा बाजार से घूम के चलि आयब। नहीं बाप रे, आजकल के जाने छियै पीले खाइले रहै छै आदमी सब, मर्दाबा सब। नहीं जाय के छै बाबुआ। आँय भौजी प्लीज प्लीज। आ उ छोड़ू, बाबूजी कह के गेलखिन कि खाना बनबेला मुर्गा मछली। अब अकेले हम कते करबै? देखबे करै छै हमर तबियत खराब हो जाइत रहै छै बार बार। भौजी अहाँ कर लिअ ना। नहीं होते दाई, अहाँ भी हेल्प कर दियौ, ओहो बौआ कर देथिन। उ तऽ रहै बाप अपने में मगन छै, नाच करे छै, जींस पहने, ई सब अच्छा बात छै? जींस पहने छै बेटी ताती। भौजी अकेले के लागी प्लीज। हम सब बेटी छियै कि नहीं? हम भी सब ककरो बेटी छलियै, हम भी सब कहाँ जींस पहने छै, सूट सलवार पहने छै, नीक लगे छै। भौजी हमरा जींस बड़ नीक में लगे है। भौजी की जींस पहने छियै? ई सब अच्छा नहीं लगे छै। भौजी हमरा साड़ी सूट नहीं नीमन लगे है। बाबूजी देखथिन तऽ बोलथिन आय जींस नहीं पहनथिन बौआ। हम भाभी बाबूजी के नहीं कहब। हम नहीं कहबै ना बाबूजी के, बाबूजी के आँख रहे छै ना, अपने देखते तऽ कहते कि हमरा दाँत धरे बुढ़बा जिन्नी से आबे तिन्नी से कनिया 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 कर कर के हमरा माथा खराब। हम एहि दने जाइ छी ओहि दने चलि आयब। नहीं बौआ कहीं नहीं जाय के छै, चलो हमरा साथे हेल्प कर दू, खाना बनाओ अच्छा अच्छा खाना घरे पर पिकनिक बनाएब बौआ। सुनो जी अहाँ के खाय के हम बना के देब, अहाँ खाली हल्का हल्का हेल्प कर देब। की एगो ई कहे कि हम नहीं करबै, एगो ई कहे छै हम नहीं करबै। देखियो एगो मोबाइल में लग गेलै, अब हम की करियै? अकेले हम करत रहियै भर दिन। हां अपने देह में जान नहीं। आब देखी बुढ़ा बोली सुनही। मछली बन गेलै ये। हां खिया दै छी आके गर्मे गर्मे तैर के। की भेल? देखै छियै एगो के जींस पहनले छै, एगो बाल झाड़े छै। ये ललमुनिया गे, ये कथी तू पहनले लागे? ए बाबू नीक लागे छौ देखना। बाबू ई की बाजि रहल छौ? देखो त पड़ोसी सबके लाल काकी के पोती सबके कतेक नीक आहू से एते तो छोटका छोटका। अच्छा दुनिया कुआं में घूमे डूबे रे, तुम डूबा गे। कनी कनी दिन समय खराब है बुझली कि नहीं? और नया साल के दिन है, ई कथी सब पहनले लाल? सलवार सूट पहन आ घरे में रह, कतौ ने जाके छौ। बाबूजी सलवार सूट तो हम 2020 में पहन लिए, 21 पहन लिए, तो 2 साल से हम तबाह भ गेलै, माथा दुखले, ताहि दुआरे 2022 में आब हम जे छै से ज्यादा जुबान नहीं लड़ा। आ 2022 देखा घंटा अभी हम ठीक कर देबो। हम कहली, हम कहलियै दाई खाना बनाओ, चलू मुर्गा मछली बनबै छी, घरे पर पार्टी मनाब। की भेलै? हम छी अहाँ छी आ उ दाई छै, ललमुनिया दाई छै, मुनिया दाई छै, दुनू तीनू आदमी मिल के करबै। तऽ ई हम नहीं करेंगे, हम जाइ छी। ई कोई बात होलै? अहाँ भौजी के बात किया नहीं करै छी के? है तऽ कहै भौजी के कहै छै, कथी झूठे कहै छै? आ उ का छोटकी, का छोटकी? छोटकी तऽ बाल झाड़े में लगल छै, ओहो जींस टॉप गे। छोटकी छा गे? हां बाबू। अगे देखही देखही कलजुगिनी बेटी सब के। अगे तोरा सब के मना न कर छै ई जींस जींस नहीं पहन, ई सब कथी पहनने छै? अगे सलवार सूट पहन। सब लोग पहने छै बाबू जींस। सब खड्डा में गिरते तो तूहू गिरबे। हैं देखै छी डंडा दुनू के हम पीनी के फोड़ ई त ई दाइ जे छै छोटकी, उ त हम जींसे पहनब, सूट सलवार हमरा नहीं नीक लागे छै भौजी। ई कोई बात होले? हम भी सब ककरो घर के बेटी छलियै, हम भी सब सूट सलवार पहने छलियै। सीख सीख भौजी से सीख। भौजी बाबू कहै छै त आब दही में सही, हम की दही में सही? सही त कहै छियै, सब जर जवान छियै अहाँ, ऊंच नीच हो जेतै कुछो तब हमरा सबके पड़तै ना। ए रुक ने, फोन अइले। आब देखियो, आब देखियो के ए फोन चिनु त का नहीं नहीं के फोन आबै छौ गे? नहीं हमरा जान नहीं नहीं सहेली के फोन छी। आ देख सहेला सहेली सहेली हो त घर में बुलाओ, घर में खिलेबो का बैठ के। हेलो हां आबि रहल छी। आ देखियो भौजी ठीक। ये ललमुनिया हां राखू। की कहै की कहै छियो गे? हम पागल बनल छी हम। हां की बाबूजी पागल नै, आइ नीक छै, आइ अहाँ आशीर्वाद दियो। हम सब केनी आबै छियै घुमि क, हम अपना सहेली कतौ जाय के जरूरत है, दिन समय खराब है बुझली कि ना? नया साल में पहला ही आगाज आया है रे, नया साल में पहला ही आगाज आया है, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है, लवर का ग्रीटिंग कार्ड आया है। अरे सारवा कहाँ के नेतन लोभर के ने रे, गर्लफ्रेंड के ग्रीटिंग कार्ड आया है। वह वह रे हमरा मिस्टेक भ जाय है का बुझल ही? तोरा त गाबले नहीं आवे है कर दोस्त। हां एगो बात कहियो। की की? ललमुनिया से तू मिले ला जाय छी ना? हाँ ललमुनिया से हम हाँ बहुत दिन से चले है ई फियर। हमरो मुनिया से चले है फियर। लेकिन केना मिलबी रे? ओकर बाप सी नंबर के खरूस है, जखने जाय दुनू आदमी मिलबी आ जुलबी हाँ। बीच में ठेंगा घुसिया दै है। लेकिन ओकर बाप बड़ खच्चर हो कन जे बात हो बद बदमाश। वएह बात त हम कहि रहल छियौ। आ बुढ़वा जइहा जइहा तेहार रहतो कोनो, हाँ। जइहा तइहा बुढ़वा अंगना से घसकबे नहीं करतो, उ गेटे पर बैसल रहै। लेकिन नया साल है त मिले पड़तै ना। से त मिले त पड़तै, लेकिन बड़ होशियारी से मिले पड़तो, बड़ होशियारी से सम्हर के जाय पड़तो, सम्हर के। अरे कुछो भ जाए लेकिन आइ के दिन में जे है मिलनाइ बहुत जरूरी है। चल चल चल, हमरो मुनिया एकदम इंतजार करैत हेतै, तू नहीं बुझै छी। हमर मुनिया बड़ी काल फोन के आइ के दिन जे डरबे त पूरा साल तक डरते रहबे। चल सीना पूरा मजबूत क ले। आइ जे है गर्लफ्रेंड से मिले के है त मिले के। आइ 1 जनवरी है कन, आइ नया साल है कन 2022। आइ एकदम मिले के करकरा के। केना कभी काला जबी त जब आ डायरेक्ट कहबै मुनिया हैप्पी न्यू ईयर 2022। हमहू कहबै हैप्पी न्यू ईयर। ठीक रहतै ना? लेट भ गेल। चल चल चल। तू मुनिया हमरा दिमागे ने अब काम करै छौ। एतेक हम टाइम देने रहियै ढोरबा के आ हमर उ इंतजार करैत हेतै आ नया साल में आबि कऽ जे छै से हमर बाबू मूडे खराब कऽ देलकै। हमरो तऽ चुना लाल इंतजार करैत हेतै। ई भौजी सबके सुना देलकै। भौजिए छै सबके कबाहट। भौजी ने एना भंडुल करिते रहे आ ने जे छै से बाबू के दिमाग अपना तऽ कात दने निकलि जेतै तऽ निकलि जेतै रहे। आ ओहि दने चलि एतै। आइ दऽ कऽ आ ओहि पछोइ दऽ कऽ बाड़ी दऽ कऽ जल्दी निकलि जेतियै रहे। आइ कात दने चलि एतियै। हमरा किछु नहि फुरै छौ। सहिए कहि रहल छै, माथा नहि हमर काम करै छौ। आइ की करबो से नहि जानि। के छै के छै के छै जे सीटी मारै छै? की जानै छी। हमर पीपी नहीं पहुंचे हो रे। के छै गे? की जाने गेली के छै गे? भौजी ओना करैत हेतौ बुझली। एक बेर देखबो कहीं ने की ढोरबा त नहीं छियौ। के तोर में छै? देखी ने चुकी तर में छै। हेने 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 आउ हेने। कोन गे? क्या हैया छियौ के ललमुनिया? क्या हैया छियौ के ढोरबा तू? हां रे तू जे छै से टट्टी फाड़ कऽ तब देख रहल छी अइली मिलै ले। ये नया साल है त केना ने हम तोरा से भेंट करबौ। आइ रे तू कतेक नीक छी जे तू अइली हन टट्टी फाड़ कऽ तब हमरा से मिलै छी। आइ काल्हि के तऽ एहन सरदुआ जे छै से लभर भऽ जाइ छै जे टट्टी फाड़ कऽ की उ गेटो फाड़ कऽ नहि आबि सकै छै मिलै। मुनियो के लभर एलै। मुनियो के मुनियो के गाय मुनिया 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 आने गे मिल गे। कहलो की हैप्पी न्यू ईयर। तोरा हैप्पी न्यू ईयर ललमुनिया। हां ढोरबा happy new year. Happy new year 2022 के। 2022 में आपको हाँ हार्दिक हार्दिक अभिनंदन है। हाँ की बाजै छी तू रे? रे मुनिया गए। हां तू तो टट्टी फाड़ के एली। नया साल के ढेर सारा शुभकामना दो रहल तोरो छौ ढेर तोरा। सारा शुभकामना। तू तू आना गई बाहर, गई बाहर मिले ले आना। बैठल छै भाड़ा पर बाबू आ एक हमर भौजी छै से त कतौ जाय नै दै छै हमरा। रे ढोरबा कहलियो घर में आने, अखन हमर भौजी नहीं छै। गई कना आइयो गई। गई तोहर बाबू हो गेटे पर बैसल। एक नंबर के बाप हो तोहर मार खा बुझला। रे हमर बाबू ने एते डिस्टर्ब कइलको जे तोरा सब मिले ला नै गेलियो। देखली ने परसों की ने झटा रे मारला कैसे हमरा त पिछाड़ी में ले गेल नहीं त हमरा हट। रे हमर बाबू त नीके रे, हमर भौजी जे सनका देने छै। आब चाचू बुझली सबके बतबै छियै। मुनिया हम आबै छौ टाट फाड़ के घुस जाइ छौ। रे मुनिया हमहूँ आबै छियै। पहिले हमरा जा, पहिले हमरा जा रे, जाइ दे ना। पहिले हमरा जा रे तू पहिले आने रे, पहिले तू आना, पहिले हमरा घुस दे। बाबूजी देखै जल्दी जल्दी। अरे बा की करै छियै? के छियै यहाँ पर? की करै छियै? कहाँ कुछो, हम दुनू बहिने छियै। नहीं कुछो। का बके का से बतियाइ छियै? कहाँ ककरो से बतियाइ छियै? हां बुढ़बा चलि आयल हो कोन। चुपचाप चुप रह, चुप रह, चुप रह। गे मैया गे मैया कथि कहै छै? खाना बनबै ला कहै छथिन त देखै छियै एक कथि नै सुनै छै, एक कथि नै सुनै छै। तू दुनू जे एतऽ पर बैठल बैठल की कर? अरे ई सब टट्टी फाड़ के सब बात करै छल। रे सरवा के छै रो? रे रे टहर तोरी के टहर, आबे दे आबे दे टहर आगे। ई मजाल हैं देखा तो लोग सब कहै है कि अति रात बिरात के चोरवा घर में घुटे टट्टी फाड़ के, आ ई कौन सा प्यार मोहब्बत कि टट्टी। रे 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 हे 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 रे आबे दे सरवा आबे दे। ए धोती खुल जात बात पड़े। देखे चा के है लुच्चा बंगा सब धोतिया हमर खोल गेल। बेटी सबके माथा पर बैठैथिन। ठहर आई ठहर आई, ओकरा तो सबक सिखेबे करबै आ तोरा दुनू के नहीं छोड़बो, तू रह घर में। कनिया देखै छी उ कहाँ चले सरवा और माथा पर बैठैथिन। भौजी दादी भौजी हम कहली बाप रे की करै छलियै यहाँ पर बैठ के केना बतियाइ छलियै। और अहाँ के मदद करबाक चाही। नहीं मदद के मदद करे पड़े के चाही ना। नहीं मदद करे छै, गलत में कोई ना साथ दै छै, अच्छा में सब साथ दै। गलत हम थोड़े करै छलियै। त गलत नहीं भेल? देखो त बाप रे दिने दिने आगे बाप रे कतौ त हमरा अहाँ बियाहे करबै, कुमार त नहीं रखबै। बहुत प्यार करै छलियै हमर ढोरबा। नहीं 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 ई सब नहीं हो सके। सरवा भाग गेल आइ तो ओकरा छोड़बै नहीं। अब तू दुनू गे आगे ई की करै छला, की करै छला तो बता। बाबू सुनो ने कहै छै एक मिनट हमर। चुप तू की बजबे कनिया? हां आइ से अहाँ बैठू आ ई दुनू घर के काम काज करते। हां बाप रे बाप ये कहै छै ले जाइ छै दुनू। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, आइ हम डायरे डायरे आ हम दुनू बेटी पाते पाते चलै है।